भऽ रहल है, जाहिमे हम, हमर ग्रामीण, हमर सकल समाज सब एहिमे मनोरंजन कऽ लै छी। एना तऽ आजुक दिन एकादशाके भोज अछि, जाहिमे हम प्रेम सागर, हमर भाई निर्भय जी, एल जे पी के प्रवक्ता हमरा बीचमे बैसल छथि। हमसभ एहि बारिशके लाभान्वित भऽ रहल छी बारिशसँ, आओर एकर मनोरंजन किछु आओर छै। कैमरामैन कन्हैया लाल मुकदमासँ अपनेके बीचमे फोटोग्राफी कऽ रहल छथि। भाइ नन्दू जी हमरा बगलमे बैसल छथि, बिक्कन भाइ छथि, भगवान जी छथि, बउआ सब बैसल छथि। आओर बहुत हर्षक बात छै जे हमर किसान भाइ लाभान्वित हेता। भोज तऽ हेबे करतै, लेकिन धरतीमे, धरती मेरी माता पिता आसमान, ऊपर भगवान नीचा जजमान। केओ एकटा जे लैए ताहिमे जे भर्ती छै, एकटा एलैए बेईमान लोक सालराज के कसम छै ने। हाँ, चिराग पासवान तो क्या है? आइ मिथिलामे रफी प्रेम सागर जी हमर गाँव एला आओर बारिश लऽ के एला एहिठाम। आइ तऽ सर 1.5 किलोमीटर दूर हिनकर गाँव छनि, एको बूंद नहि बारिश भेलैए। किया? जवाब दियौ। ओकर कारण इएह छै भाय, आत्मा साफ रहत, भगवान इंसाफ करै छथिन। पानि लऽ कऽ एलहुँ हेँ, कोनो बाढ़ि लऽ कऽ नहि एलहुँ हेँ। किसान सब दुखी छलथि हेँ, सब खेतमे पानि लागि गेल, धानक रोपनी हैत, उपजत अनाज, चलत सभक काज, तखन बनत बिहार। अपने सबके बता दी जे आइ भोज छै आ एहि भोजमे बाधा भऽ रहल छै। घरबैयासँ आग्रह करबनि, जल्दी हिनका भोजन कराउ आ जल्दी विदा कराउ। देखियौ, हम जाय वला नहि छी। अज्जर पाहुन बज्जर पाहुन, प्रेम सागर छथि थेथर पाहुन। विभय जी के घर में सुति रहब, भोरे उठब, तखन मकुनमा जायब, फेर काल्हि साँझ आबि कऽ खायब। दर्शक लोकनि, अहाँके बता दी जे हिनकर 1.5 किलोमीटर बगलमे गाँव छनि, एको बूंद बरसात नहि भऽ रहलैए आ सबके इएह कहब छनि जे एतऽसँ ई जेता आ ओतऽ बारिश जे छै जे अनता, किया तऽ आखिर जे छै जे मौसमके ठण्डक तऽ हिनको गाँवके जरूरी छै। आ एतऽ देखियौ जे लोकसब आबि गेलखिन हेँ अहाँके आ भोज जे छै जे बाधा भऽ रहलैए। जल्दीसँ हिनका भोजन कराउ। बाधा नहि छै, जल सँ की हेतै, जल थमन जे हेतै, जलमे मिक्स कऽ कऽ भोजन हेतै आओर सुन्दर भोजन हेतै। नहा के जेबै? जी। एतऽ नहा के जेबै? जी जी, नहा सोना कऽ जायब, किया नहि जायब। अपने लोकनिके बता दी जे मिथिलामे रफी जे बहुत सुपर डुपर हिट छलै 2000 के आसपासके, 99मे, ओकरे गायक छथि प्रेम सागर जी उर्फ परमानंद झा मकुनमासँ, हमर सबके बगल गाँवके छथि। अपनेके बहुत बहुत धन्यवाद जे ई सब देख रहल छी, सुनि रहल छी विभय जी के माध्यमसँ। भैया कन्हैया जी सेहो छथि। कैमरामैन कन्हैया लाल। कन्हैया जी सेहो छथि जे इहो बढ़िआँ गाना गबै छथि। गुजरातमे रहै छथि, गुजरातमे ई रहै छथि। एकटा मुखड़ा सुना दियौ अहाँ। आउ जे जे एखन हमरा फोन पर सुनने रही से वाला। ये जान कहब नहि नाम की, अद्भुत अहाँके मुस्कान। ये जान कहब नहि नाम की, अद्भुत अहाँके मुस्कान। कहिया करबै गठजोड़ प्रिय, हम सुन्दर हम जवान छी, हम सुन्दर हम जवान। वाह वाह, बहुत सुंदर, बहुत सुंदर। हमर ग्रामीण कन्हैया लाल जी कैमरामैन, बहुत सुंदर। अच्छा, हिनकर बनायल गाना छनि, देख लियौ बंधु। अपने लोकनिके बता दी जे कनि भोजमे विलम्ब भेलैए, बारिश झमाझम बारिश भऽ रहलैए, ओहिमे किछु मिथिलाके जे छै जे अद्भुत कलाकार प्रेम सागर जी छथि, कन्हैया जी सेहो गीत गबै छथि। हालाँकि दोसर प्रोफेशनमे नौकरी करै छथि गुजरातमे, लेकिन ई मिथिलाके अहाँ जे छै जे कहि सकै छियै जे एतऽ गजबके प्रतिभावान लोक छथि, ओहिमे एकटा इहो छथि। अहूँ एक मुखड़ा सुनबियौ प्रेम सागर जी। ताबे सोच सोचि रहला है भैया मास्टर साहब छथि कौशल किशोर झा जी, किछु प्रकाश डालियौ। कोन छी सब प्रकाश बाबू। एतऽ कथीके बैसार भऽ रहल तऽ बहुत छै एकदम, एकदम भोज भऽ रहल छै। नेताजी काका स्वर्गवासी भऽ गेलखिन, आब जल दै छथिन हमरा सब लए, कहलखिन आइ भोज भात कम करिहे। हँ, नेताजी का बढ़िया बढ़िया लागि रहल। बढ़िया लगलै गाना। अगला बेरमे, अगला अगला वीडियोमे। चलू, बहुत धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली।